हम अहाँक स्वागत एक बेर फेर अहीँक पसन्द करऽवला कार्यक्रम आशा की ज्योतमे कऽ रहल छी। हमर आशा अछि कि अहाँ सब प्रभुमे खूब आनन्दित होयब। तहन हमरा संगे अहूँ खोलि लिअ लैव्य व्यवस्थाक पोथी, तकर 25म अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 24म पद धरि आजुक दिन हमरा लोकनि अध्ययन करब। बाँकी जे बचि जायत हमरा लोकनि दोसर दिन अध्ययन करब। प्रभुसँ प्रार्थना करू कि हमरा लोकनि दोसरो दिन ओहि बचल पोथीक अध्ययन कऽ सकैत छी। प्रभुक व्यवस्थामे प्रति 50 बरखमे एक बेर कहियो जे सम्पत्तिक पुनः वितरणक व्यवस्था स्थापित कयल गेल छलैक, एहिमे समस्त सम्पत्ति अपन मूल मालिकक हाथमे आबि जेतैक। सम्पूर्ण सम्पत्तिक मोल लेबाक धनवानक एहि मनोवृत्तिके, जिनका मूल भागसँ बाँटल गेल रहनि, जुबलीक एहि बरखमे एना कहियो उलटफेर भऽ जाइत रहैक। संक्षेपमे अहाँ एहि भूमिके बेच कऽ नहि सकलहुँ हेँ, मुदा खाली तकरा जिनका ओ मूल भूमि रहनि तकरा अहाँ लौटा सकैत छी। एहि तरहक व्यवस्था ओहि कालमे भऽ गेल रहैक। मात्र मूसाक सम्पत्तिक नहि, मुदा फलिस्तीनीक सम्पत्तिक विभाजनक एहिठाम बड्ड प्यारसँ दर्शायल गेल छैक। अर्थात इसराइलीक समस्त आर्थिक स्थितिक एहि अध्यायमे समीक्षा कयल गेल छैक। तकरो अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे व्यवस्था एहिठाम देवल गेल अछि वा देवल गेल रहैक, एहि व्यवस्थाक जबरदस्ती लागू करबाक बात नहि छल, मुदा जाबे धरि इसराइली सब कनान देशमे प्रवेश नहि करताह, प्रभु एहि बातक कहियो नहि हुआ देथिन। एहि बातक ओ इसराइली सभक बता देलखिन मूसाक माध्यमसँ। तहन हमरा सब बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वर एकटा व्यवस्थित जिंदगी ओ इसराइली सभक मध्यमे आनयके फेराकमे छथि। हुनक इच्छा छनि जे इसराइली सब एकटा व्यवस्थित सामाजिक जिंदगीके आरम्भ करैक, जाहिसँ एकटा व्यवस्थित समाजक निर्माण होइक आ प्रभुक महिमा एहि बातसँ झलकैक। एहि अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक दिस विशेष रूपे ध्यान दऽ रहल छी। एहि पोथीक अध्ययन एहि अध्यायक अध्ययनक बिनु समाप्त जँ हमरा लोकनि करब तऽ हम कहब कि एहि पोथीक अध्ययन पूर्ण नहि हैत। तहन पवित्र पोथीक जे महान विद्वान डॉक्टर बनर छथि ओ कहैत छथिन कि जे केओ एहि पोथीक अध्ययन ई 24म 25म अध्यायके कयलासँ पहिनहिए समाप्त कऽ दैत छथि तऽ हम कहबनि कि ओ एहि पोथीक अध्ययन कयनहिए नहि छथि। तहन एहि अध्ययनमे प्रभुक एहि सभटा बातक हमरा लोकनि सीख सकैत छी। अर्थात सातक आंकड़ा इसराइलीक जिंदगीक बड्ड महान हिस्सा छल और यैह सातक आंकड़ा हुनका सभक नापक एकटा मात्र साधन छलनि। अब एहि अध्यायक जे मुख्य बात अछि तकरा हमरा लोकनि देखब। 7 विश्रामक बरख, जुबलीक बरख आर लोकक मध्य काज आ सम्पत्तिक बंटवारा। एहि बातक अहाँ 1 पदसँ लऽ कऽ 7म पद धरि, तकरा बाद 8म पदसँ लऽ कऽ 24म पद धरि, आ तकरा बाद 25म पदसँ लऽ कऽ 34म पद धरि, आ तकरा बाद 35म पदसँ लऽ कऽ आखिरी 55 पद धरि कऽ सकलहुँ हेँ। ई तऽ छल एहि अध्यायके किछु मुख्य बिन्दु, एना कहियो तकर किछु मुख्य विचार। मुदा हमरा सब देखैत छी कि पिता परमेश्वर मनुख जातिक लेल कतेक चिन्तित रहैत। हुनका एहि बातक खूब नीकसँ ज्ञान रहनि कि मनुख जँ सम्पत्तिक फेरामे रहत तो कहियो पिता परमेश्वरक दिस विशेष रूपे नहि मुखाकृत होइत, किएक तऽ धन जे अछि से मनुख जातिक आत्मिक जिंदगीमे कमजोर करैत अछि। एकर मतलब ई नहि भेल, हम अहाँ की नहि कहै छी कि अहाँ धन नहि कमाउ, धन जौर नहि करू, से बात नहि। एकर अर्थके कनिक अहाँ गलत जकाँ नहि बुझब। एहिठाम पिता परमेश्वर कहै छथिन कि जे केओ मनुख अपना जिंदगीमे परमेश्वरसँ बेसी स्थान धनके दैत छथि, ओ मनुख कहियो परमेश्वरक लोक नहि कहता। आ फेर प्रभु सीनै पर्वतक लग मूसासँ कहलनि, इसराइलीके कहियौन जे जहन ओ अहाँ ओहि देशमे जहाँ प्रवेश करल जायब, देशक हम अहाँके दऽ रहल छी, तहन ओहि भूमिके प्रभुक लेल विश्रामक मिलल करैक। लैव्य व्यवस्थाक पोथी तकर 25म अध्याय 1 आ दोसर पदमे एहि बातक बतायल गेल छैक। आब देखियौ एहिठाम पुनः कथा सीनै पर्वतक दिस मुड़ि रहल अछि, अर्थात आर एक बेर सीनै पर्वतक विषयमे बतायल जा रहल अछि, जाहिमे अहाँ प्रभुक संग रहि कऽ ओहि बातक अहाँ बुझी कि एहि पर्वतक महत्व कतेक अछि। हमर भाय बहिन, जाय जाय वस्तुक उपयोग प्रभु कयलथि, हम कहब ओहि वस्तुक प्रयोग प्रभु एहि द्वारा कयलथि, किएक तऽ लोक ओहि वस्तुके तुच्छ बुझैत रहथिन, तेँ प्रभु ओहि वस्तुक प्रयोग कऽ कऽ तकर महत्वके बढ़ा देलखिन। आब एहिठाम दोसर पदमे हमरा सब सातम विश्रामक बरखक विषयमे देख रहल छी जे महाभियोगक काल छल, अर्थात एहि बरखक विषयमे जे महत्वपूर्ण बात अछि ओ अछि प्रभुमे बड्ड महाप्रतापीक बात सिखनाइ। हुनक प्रेमक प्रभु परमेश्वरक बुझि रहल छथि। इब्रानियोक पोथी तकर चारिम अध्याय आ तकर नवम पदसँ लऽ कऽ 11म पदमे एहि बातक एहि आशयक पुष्टि कयल गेल छैक। आ जे किछु काटल खेतमे अपनेसँ उगि जाइक तकरा नहि काटब, आओर अपना बिनल छाँटल तकरा अहाँ नहि उठायब, तकरा अहाँ नहि तोड़ब, किएक तऽ ई भूमिक लेल विश्रामक बरख होइत अछि। देखियौ, एहिठाम प्रभु तरह तरहक इंतजाम कऽ रहल छथिन। भूमिक विश्रामक कालमे उपजासँ जँ अहाँके दासक आओर बनिहारक भोजन भेटैत। अहाँके एहिठाम एकटा बात सिखबाक अछि। प्रभु कहै छथिन कि जे खेतमे अहाँ कटनी कऽ रहल छी आ मानि लियौ काटैत कालमे जे किछु ओहिमे धानक बा कोनो तरहक अन्नक बाली छूटि गेल, तकरा अहाँ छोड़ि दियौ, किएक तऽ ई बातक अधिकार अहाँक बनिहारक अछि, तकरा अहाँ हुनका लिअ दियौ। एहिठाम पिता परमेश्वर सामाजिक न्यायक बात करैत छथि, किएक तऽ ओ जानैत रहथिन, हुनका मालूम रहनि कि जतेक मनुख छथि सब मनुख जाति तऽ हमरे सृष्टि छथि, तेँ सबके लेल इंतजाम करनाइ प्रभुक काज छनि ओ करैत छथि। अहाँके एहि बातक सिखनाइ बड्ड जरूरी अछि। एहि बातक अहाँ पाँचम पदसँ लऽ कऽ सातम पदमे पढ़ि कऽ सीख सकलहुँ हँ। अर्थात माठक उर्वरा शक्ति कनिक कम भऽ जाइत अछि, तेँ एहि द्वारा प्रभु परमेश्वर आज्ञा दऽ देलखिन कि जे खेती अहाँके अछि तकरा अहाँ एक बरख छोड़ि दियौक, जाहिसँ हुनक उर्वरा शक्ति नष्ट नहि होइक। देखियौ, पिता परमेश्वर कतेक एहिठाम वैज्ञानिक रीतिसँ एहि बातक हमरा सबके सिखा रहल छथि। हजारों बरखक बाद एहि बातक वैज्ञानिक हमरा सभक बतौलखिन कि जे कि जँ जमीनक अहाँ एक दू बरख नहि उपजा ली तऽ ओहि जमीनक उर्वरा शक्ति बढ़ि जायत। आजुक कालमे दुनियाक लोक बढ़ती जनसंख्याक प्रति चिन्तित छथि, किएक तऽ सब ठाम जनसंख्या बढ़ि रहल अछि। ई चिन्तन बड्ड गम्भीर अछि, किएक तऽ जतऽ अहाँ देखैत छी सब देशक जनसंख्या खूब बढ़ि रहल अछि। प्रभु एहि बातक चिन्तन ओहि कालमे कयने छथि आओर देखा रहल छथि कि मनुख जातिके भऽ सकैछ कि एतेक भऽ जायत तकर गिननाइ बड्ड मुश्किल भऽ जेतैक। एहि बातक इब्राहिमक संग वाचा बान्हि कऽ प्रभु कहने छथि। मुदा समस्त मनुख जातिके, समस्त प्राणी मात्रक प्रभु खुआबैवला छथि, सबके वएह खुओथिन। पद मे जँ एहि बातक अहाँ देखबै तऽ 25म पद धरि जुबली बरखक विषयमे बतायल गेल छैक। 50म बरखक जुबली बरखक संज्ञा देवल गेल अछि। तहन देखियौ, ई शब्द जे जुबली शब्द अछि ओ पवित्र पोथी बाइबिलसँ निकलल अछि। आजुक दिनमे एहि शब्दक प्रयोग बहुत ठाम भऽ रहल अछि, मुदा मूलतः ई शब्द पवित्र पोथी बाइबिलसँ निकलल अछि। 7 विश्रामक बरख अर्थात 7 गुना 7 बरखक गिन लेब। सातम विश्राम बरखक ई काल 49 बरखक होइत। तहन सातम मासक दसम दिनक अर्थात प्रायश्चितक दिनक जाय जाय करैत यशायाक शब्दमे एहि बातक अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ। एहि बातक ओतौ यशाया अपन पोथीमे लिखने छथि। ओहि 50म बरखक पवित्र कऽ कऽ मनुख एहि बातक बुझत कि हम कतऽ ठाढ़ छी, अर्थात पिता परमेश्वर गरीब लोगक लेल एहि बातक इंतजाम कऽ देलखिन कि जिनका लग खूब पैसा नहि छनि ओ कोना कऽ अपन जमीनक छोड़ौथिन जे ओ शुद्ध भरना दऽ देने छथिन। भरनाक जमीनक एहिठाम छोड़ाबैके बात एहि बरखमे भऽ रहल अछि। मुदा देखियौ, पिता परमेश्वर कतेक सुसंगठित ढंगसँ, वैज्ञानिक ढंगसँ एहि बातक राखि रहल छथि। मुदा इसराइलीके प्रतिज्ञाक देशमे स्थापित भेलाक बाद ओ सब मूसाके बतायल एहि व्यवस्थाक ऊपर झलक करता, अमल करता। एहिठाम प्रभु परमेश्वर मूसाके ओहि नियमक विषयमे बता रहल छथि जकर आज्ञा प्रभु एहिठाम देने छथिन। हुनका आदर करथिन। तहन अहाँ एहि बातमे की बुझलहुँ हेँ कि प्रभु अहाँके सङ्गे नहि छथि? की अहाँ बुझैत छी कि परमेश्वरक कोनो बातक ज्ञान नहि छनि? जँ प्रभु अहाँ पाप कऽ रहल छी आ प्रभु चुपचाप छथि तऽ की अहाँ नहि बुझै छी कि प्रभु नहि जानैत छथि? से बात नहि हमर भाय बहिन। जँ अहाँ पाप कऽ रहल छी तऽ अहाँ बुझियौ कि प्रभु जानैत छथि कि अहाँ कतऽ आ कोन ठाम आ कोन कालमे आ कोन रीतिसँ पाप कऽ रहल छी। ई कोनो बात नहि अछि कि प्रभु अहाँक कयल गेल पापक नहि जानैत छथि। तहन सद्भावनाक काल सेहो भऽ सकैछ अहाँक जिनगीमे, अर्थात जँ अहाँ प्रभुक सङ्गे छी तऽ जे केओ अहाँक सङ्गमे छथि हुनका अहाँ सद्भावनाक साथ प्रभुक महिमाके बता सकलहुँ हेँ। मुदा ओ मानैत छथि कि नहि मानैत छथि तकर अहाँ जिम्मेवारी नहि लियौ, तकरा अहाँ प्रभुक ऊपर छोड़ि दियौ कि हे प्रभु, अहाँक वचनक तऽ हम हुनका बाँटि देलियनि, बता देलियनि, मुदा ओ मानता कि नहि मानता ई बात तऽ प्रभु अहाँक ऊपर अछि। स्वयंके दास जँ अहाँके बुझब तहने अहाँ एहि काजक कऽ सकैत छी। जँ अहाँ स्वयंके मालिक बुझब आ कोनो अधिकारी बुझब तऽ एहि काजक अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। पवित्र पोथीक एकटा विद्वान बड स्पष्ट जकाँ एहि बातक एहिठाम स्पष्टीकरण कऽ रहल छथि कि जँ प्रभुक दास एहि बातक बुझताह कि हम प्रभुक दास थिकहुँ आ हमर मुख्य गुण अछि विनम्रता, शीलता, विनीत बात, जँ एहि बातक ज्ञान अहाँके अछि तहने अहाँ प्रभुक वचनक नीकसँ राखि सकैत छी, मुदा जँ एहि बातक ज्ञान नहि अछि तऽ अहाँ नीकसँ नहि राखि सकलहुँ हँ। जुबलीक बरखक विश्रामक बरखक संज्ञा भेटल अछि। व्यवस्थाक पोथीमे सेहो एहि बातक विषय विशेष रूपे चर्चा कयल गेल छैक। तेँ जहन हमरा लोकनि ओहि पोथीक अध्ययन करब ताहि बातक देखब। छुटकारा भऽ जाइत रहैक आर प्रभुक महिमामे अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सीख सकलहुँ हेँ। बादमे हमरा सब देखब जे एहि बरखक बादमे की भऽ रहल अछि, अर्थात प्रभु कोना कऽ अपन जे गरीब इसराइली सब छथि हुनका सब संगे कोन तरहक न्याय करैत छथि। हमर भाय बहिन, प्रभुक दृष्टि सब ठाम छनि। एहि बातसँ एकटा एहिठाम बात उभरि कऽ आबैत अछि कि प्रभु सब ठाम देखैत छथि, हुनक दृष्टि सब ठाम छनि। ई अहाँ नहि बाजि सकलहुँ हँ कि प्रभुक दृष्टि खाली अहीँक लग अछि, किएक तऽ जुबली बरखाक होइत ओ अहाँक लेल पवित्र होइत, अहाँ तकर उपजाक खेतमे सेहो लऽ कऽ खायब। एहिठाम देखियौ पिता परमेश्वर कहैत छथिन कि एतेक उपजा हम अहाँक खेतीमे करा देब कि अहाँके एहि बातक लेल तकलीफ नहि होइत कि प्रभु हमरा बाजि देलखिन कि अहाँ उपजा नहि करू तऽ हमर धियापुता कतऽसँ खायत। एहि बातक ओ पहिनहिएसँ इंतजाम कऽ कऽ अहाँके आशीष दऽ देलखिन कि अहाँके उपजा बढ़ि जायत, तहन एहि बातक लेल अहाँ चिन्ता नहि करब कि हम खी खायब आ हमर धियापुता खी खौताह। अर्थात प्रभु परमेश्वर जानैत छथिन कि अहाँ सबके कोन बातक जरूरत अछि, हमरा सबके की की बातक जरूरत अछि, ई सबटा बातक ज्ञान प्रभुक छनि। एहि बरखक 50म बरखमे मानल जेतैक। एहि तरहक व्यवस्था प्रभु परमेश्वर मूसाक माध्यमसँ इसराइली जातिक हेतु दऽ देलखिन, अर्थात अपन वचनक कारणे जे किछु ओ वादा कयने छलाह, वाचा बान्हने रहथिन इब्राहिमक संग, याकूबक संग जे बान्हने रहथिन, इसहाकक संग बान्हने रहथिन, ओहि सबटा बातक एहिठाम पूर्ण कऽ रहल छथि। अर्थात प्रभु अपन वाचामे कहियो पाछाँ रहैवला नहि छथि, मुदा हमरा लोकनि प्रभुसँ पाछाँ भऽ जाइत छी, प्रभुके कहियो कहियो नहि चिन्हैत छी। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ कनिक जोर दऽ कऽ देखियौक। एहि जुबली बरखमे अहाँ अपन निजी भूमिके दिस लौट जायब। जँ अहाँ अपन भाय बन्धुक हाथ किछु बेचब अथवा बा हुनकासँ किछु मोल लेने छी तऽ अहाँ एक दोसर गोटेके ऊपर अत्याचार नहि करब। जुबलीके पाछू जतेक बरख बीतल होइक ओहिके गिनतीके अनुसार दसम भागक ठहरा कऽ एक दोसर गोटेसँ मोल लऽ लेब आओर बचल बरखक उपजाके अनुकूल अहाँके हाथमे बेचैक। जतेक बरख शेष रहैक ओतबे दाम बढ़ाबैक आओर जतेक बरखक मांग रहैक ओते दाम बढ़ा कऽ अहाँ ओहि वस्तुके लऽ सकैत छी। एहि बातक बड स्पष्ट आज्ञा प्रभु एहिठाम दऽ रहल छथि। जतेक हुएक ओ ओतबे अहाँके हाथमे बेचताह। अहाँ अपन अपन माय भाय बन्धुक ऊपर अत्याचार नहि करब, अपन परमेश्वरक भय मानब आ अहाँक प्रभु परमेश्वर हम थिकहुँ हेँ। अहाँ हमर विधिक मानब आर हमर नियमक ऊपर चलल करब, तकरा बुझि कऽ चलब, किएक तऽ एहन करलासँ अहाँ ओहि देशमे निडर बसल रहब जतऽ हम लऽ जयबाक अहाँसँ वाचा बान्हने छी। भूमि एहि तरहे प्रभुक अछि। एहिठाम एहि बातक अभिव्यक्ति भऽ रहल अछि कि भूमि जे अछि ओ प्रभुक थिक। ओहि भूमिके केओ अनेरे नहि लऽ सकैत छथि, किएक तऽ परमेश्वर जे किछु उपजा कऽ रहल छथि ओ ओहिमे अछि आओर ओहि देशमे निडर भऽ कऽ अहाँ बसल रहि सकलहुँ हेँ। अर्थात एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। जँ अहाँ बाजब जे हम सातम बरखमे की खायब वा की पीयब से एहि बातक पहिनहिएसँ प्रभु दूर कऽ देने छथिन चिन्ताकेँ। ओ कहलनि ओहि खेतीक उपजाक हम बढ़ा देब, किएक अहाँ चिन्ता कऽ रहल छी? तहन अहाँ एहि बातक सीख कऽ परमेश्वरक महिमाकेँ बुझि सकलहुँ हेँ। हम अहाँके एहन आशीष देब जे भूमिक उपजा 3 बरख धरि खूब बढ़ि जायत। तहन आठम बरखक बाग करब और अपन पुरना उपजा में से खाइत रहब और नवम बरखक जाबे धरि अहाँक उपजा नहि भेट जायत अहाँ खाइत पियैत रहब, खत्म अहाँक भोजन नहि हैत। आब आखिरी दोनो पदाके पढ़ि कऽ हमरा लोकनि एहि बातक अनुष्ठानक देख सकैत छी कि प्रभु कोनाक हमरा सभक बीचमे आबि कऽ वाचा बान्हैत छथि। अर्थात एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे वाचाके प्रभु इब्राहिमक संग, इसहाकक संग आ याकूबक संग बान्हने रहथि, ओहि वाचाके ओहिठाम पूर्ण कऽ रहल छथि। अर्थात प्रभु अपन वाचामे पाछाँ रहैवला नहि छथि। हमरा लोकनि पाछाँ भऽ जाइत छी, हुनका छोड़ि दैत छियनि। हमर भाय बहिन, एहि वाचाके निर्वाचीकरण अहाँ अपन जिनगीमे देख सकैत छी कि अहाँ प्रभुक संग कतेक ईमानदारीक साथ जिनगी बिता रहल छी। अहाँ खूब ईमानदारीक साथ प्रभुक संगे छी कि नहि, एहि बातक अहाँ स्वयं विश्लेषण कऽ सकलहुँ हँ। अपन हृदयक ऊपर हाथ राखि कऽ एहि बातक अहाँ विश्लेषण करू। लैव्य व्यवस्थाक पोथी तकर 13 अध्यायमे एहि बातक बतायल गेल छैक, मुदा 25 अध्यायके 13 पदसँ लऽ कऽ 24 पद धरि अहाँ एहि बातक देख रहल छी। भूमिके जे सर्वदाक लेल नहि बेचल जाय, किएक तऽ भूमि हमर अछि। एहि बातक अहाँ ध्यान दियौक, भूमिके सर्वदाक लेल नहि बेचल जाय, किएक तऽ भूमि हमर अछि। ओहिपर अहाँ परदेशी आओर बाहरी होयब, मुदा अहाँ अपन भागक सम्पूर्ण देशमे भूमिके छोड़ऽवला बना देबीक। एहि बातक प्रभु बेर बेर कहैत छथिन कि भूमि हमर अछि, तकरा अहाँ सब दिनक लेल नहि बेच सकलहुँ हँ, किएक तऽ भूमि परमेश्वरक भूमि थिक। एहि तरह हमरा लोकनि देख सकैत छी कि परमेश्वरक वचन एहि प्रभागमे एहि तरहक वाचा और एहि तरहक प्रभागीय बातक बता रहल छथि जे गरीबक दिस दृष्टिकोण करऽवला छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी प्रभु जे लाचार छथि, जे केओ गरीब छथि हुनका दिस दृष्टि करैत छथि, किएक तऽ प्रभुक मालूम छनि कि जे केओ हमर लोक गरीबीमे छथि, जिनका लग कोनो तरहक कष्ट छनि, मुदा हुनक कष्टक निवारण करनाइ हमर काज अछि। एहि बातक स्पष्टीकरण एहिठाम प्रभु अपना वचनसँ कऽ रहल छथिन। हमर भाय बहिन, तैं एहि शब्दक ओ बेर बेर कहैत छथिन कि भूमि हमर अछि, तकरा अहाँ सब दिनक लेल नहि बेच सकलहुँ हेँ, किएक तऽ भूमि हमर अछि। एहि बातक मूसाक माध्यमसँ इसराइली सभक लेल संदेश पहुँचाबैवला परमेश्वर छथि। देखियौ, मूसाक माध्यमसँ प्रभु एहि बातक हारूनक कहलनि आ हुनका कहलनि कि एहि बातक अहाँ इसराइली सबके बता दियौक कि जे आज्ञा प्रभु अहाँके देने छथि तकर ओ अनुकरण करैक, तकरा ओ मानैक, तकरा ओ सुनि कऽ ई कानसँ ओहि कानसँ नहि निकालिक, किएक तऽ एहि तरहक आदत हमरा सभक अछि। परमेश्वरक जीवित वचन सुनलाक बादो हमरा सब कहियो कहियो एम्हर ओम्हर तकनाइ आरम्भ कऽ दैत छी। तहन एहिसँ की होइत अछि कि हमरा लोकनि तकलीफमे पड़ैत छी आ तकलीफ पड़लाक बाद हमरा लोकनि सोझा सोझी दोख प्रभु परमेश्वरक ऊपर लगाबैत छी। कहै छी, देखियौ हम एतेक काज प्रभुक लेल कयलहुँ हँ आ हमरा की भेटल? एहि तरहक युक्ति हमरा लोकनि दऽ कऽ दोसराके अपना दिससँ अलग करैत रहैत छी। हमर भाय बहिन, एहि तरहक काज अहाँ नहि करू, किएक तऽ प्रभु जे आज्ञा अहाँके देने छथि जँ तकर अहाँ अनुसरण करबैक तऽ निश्चित रूपेण परमेश्वरक शान्तिमे अहाँ बनल रहब। हमर भाय बहिन, की अहाँ प्रभुक लग एहि बातक राखि सकैत छी? की अहाँ परमेश्वरक बातक मानि कऽ हुनके जकाँ चलि रहल छी जेना जेना ओ कहने छथिन? तहन प्रभु कहलनि कि हम अहाँके उपजाके 3 गुना बढ़ा देब और अपन महिमाके प्रकट अहाँक लेल करब जाहिसँ अहाँ बुझि जायब कि हम इसराइलीके परमेश्वर पिता थिकहुँ हेँ। हम अहाँक प्रभु थिकहुँ, एहि बातक अहाँ एहिठाम बुझि जायब। लैब व्यवस्थाक पोथीके डॉक्टर बोनर एकटा महान आराधनाक पोथी, महान याचनाक पोथी कहैत छथि। ओ कहैत छथिन कि जे केओ याचक छथि, अर्थात जे केओ प्रभुक सेवकाईमे लागल छथि, हुनका लेल एहि पोथीक अध्ययन बड्ड आवश्यक अछि। मानि लियौ जँ अहाँ प्रभुक सेवकाई कऽ रहल छी, अहाँके स्पष्ट नहि अछि कि अहाँ कोना प्रभुक सेवा करी, तऽ एहि पोथीक अध्ययन अहाँ आवश्यक करू, एहि बातक ओ कहैत छथिन। एकटा आर प्रभुक दास एहिठाम एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि कि लैव्य व्यवस्थाक पोथीक अध्ययन एहि बातक लेल सेहो जरूरी अछि। मानि लियौ अहाँ प्रभुक सेवकाईमे छी, आगाँ बढ़ि रहल छी, मुदा बहुत तरहक तकलीफक अहाँ सामना सेहो कऽ रहल छी, तहन ओहि कालमे कोना कऽ अहाँ शान्ति पायब? तहन लैव्य व्यवस्थाक पोथी एहि बातक लेल बड्ड नीक अछि, किएक तऽ जहन प्रभु परमेश्वर हुनका कहलनि, अर्थात मूसाके, कि जा कऽ अहाँ बाजि दियौन हारूनसँ कि ओ जे काम करैत छथि जेना हम कहब ओहिना करताह, तहन ओ नीकसँ आ शान्तिसँ जिनगी बितौताह आ नहि तऽ ओ कष्टमे पड़ि जेथिन। एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ 13 आ 14 अध्यायमे। तहन आगूके अध्याय 17 18मे सेहो हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि ओ जहन कोनो तरहक गलती करैत रहै तऽ हुनका कष्ट सेहो भेटैत रहनि। हमर भाय बहिन, भऽ सकैछ कि सेवकाईमे रहैत कालमे हमरा लोकनि परमेश्वरक विरुद्धमे तऽ जरूर किछु किछु कऽ रहल छी, तैँ हमरा सभक जिनगीमे एहि तरहक अनेरे तकलीफ आबैत अछि। सुनि कऽ अहाँ तमसायब नहि, खिसियाएब नहि। ई बात कलीसियाक लेल सेहो बड्ड आवश्यक थिक। आजुक कलीसिया परमेश्वरक निमित्त खूब नीक सँ काज नहि करैत अछि। बहुत कम एहन कलीसिया अछि जे कलीसिया परमेश्वरक वचनक प्रचारक ऊपर विश्वास करैत अछि। मुदा सब केओ अपने मे लागल छथि, अपन-अपन डफली आ अपन-अपन राग अलापैत छथि। ई बात नीक नहि अछि। भूमिक सर्वदा कालक लेल अहाँ नहि बेचब। देखियौ प्रभु एहि वचनक बेर-बेर एहिमे कहैत छथिन एहि अध्यायमे कि भूमि हमर अछि आ भूमिक अहाँ सर्वदाक लेल नहि बेच सकलहुँ हेँ, किएक तऽ ई हमर अछि। हमर भाय बहिन, आजुक अध्ययनमे हमरा लोकनि सिखैत छी कि सम्पूर्ण संसारक ऊपर परमेश्वरेक ज्ञान छनि, हुनके अधिकार छनि आ सब ठाम हुनके व्यवस्था छनि। तहन हुनक व्यवस्थाक विरोधमे केओ नहि जा सकैत छथि। जँ केओ हुनक व्यवस्थाक विरोधमे जेताह तऽ परमेश्वरक विरोधमे पाप करताह। हमर भाय बहिन, परमेश्वरक विरोधमे जँ अहाँ पाप नहि कऽ रहल छी तऽ बड्ड नीक बात अछि। तहन अब अहाँ सब इएह कहब कि अध्ययनक एक एक बात जे हमरा लोकनि सीख रहल छी तकरा बुझि कऽ आगाँ चलू। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। प्रभु यीशु मसीहक नेह, हुनक कृपा आ करुणा सदिखन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।